काल्हि खुना ईसभ श्रवण कऽ चुकल छियै। विश्वरूप जी घरसँ निकलि गेलखिन सन्यासके लेल, इहो सुनि लेने छियै। हुनकर भगवानके जे पिताजी छथिन श्री मिश्र जगन्नाथ मिश्र जी, हुनको शरीर पूर्ण भऽ गेलनि हन गंगा किनार पर। आब घरमे जखन दुःख आबै छै तऽ दुःखे दुःख भरल रहै छै। ई हमहूँ अहाँ अपनो घरमे देखै छियै, कतहु भी जखन इंसानके एकटा समस्या आबै छै तऽ जेना लागै छै कि धर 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 समस्या। तऽ एहि समस्यामे की करबाक चाही? एहि समस्यामे ने शान्त रहबाक चाही, स्थिर हेबाक चाही, खूब भगवानके भजन बढ़ा देल जाय। जेना देखियौ कुंती मैया जखन भगवान कृष्ण जखन हस्तिनापुरसँ द्वारका जा लगलखिन, हस्तिनापुरसँ द्वारका जा लगलखिन ने, तऽ भगवान कहै छथिन कि मांगू, की मांगै छी? तऽ कुंती मैया प्रणाम करऽ लगै छथिन, कहै छथिन, भगवान कहै छथिन कि बौआ ई की कऽ रहल छी, उल्टा गंगा बहाबै छी, हम अहाँके प्रणाम करब तऽ अहीं हमरा प्रणाम करै छी। तऽ लेकिन हम आब अहाँके बुझि गेलहुँ, अहाँ जे छी साक्षात परम पिता परमेश्वर छी। हमरा दुखे दिअ, दुखेमे भजन करब, सुखमे भजन नहि करब। अहाँ जे छी साक्षात परम पिता परमेश्वर छी, अहाँके हम चिन्ह गेलहुँ। हमर पाँचो पुत्रके अहीं रक्षा केने छी, हमेशा करै छी। जखन भीमके जहर देलखिन, जहर देल गेलै, ओहि जहरके अमृत बनाबैवला अहीं छी। जखन हमर पाँचो पुत्रके लाक्षावनमे अग्निमे चारू तरफसँ अग्नि लगा देल गेलै, आगि लगा देल गेलै, तखनो अहीं रक्षा केलियै। हमरा पुत्रके अनेक समस्या आयल, लेकिन हर समस्यामे अहाँ ठाढ़ छलियै, आ ई सही बात छै। लेकिन आब मांगू की? तऽ कहै छी एखनो हम विपत्ते मांगै छी, दुखे मांगै छी। तऽ कहै छथिन बौआ ई की, सब सुखके कामना करै छथि, लेकिन अहाँ दुःखके कामना करै छी। तऽ कहै छथिन दुःख जे अछि, सुखमे अगर भगवानसँ दूरी भऽ जाइए तऽ ओहन सुखके नहि काज छै। आ दुःखमे यदि भगवानसँ लगाव भऽ जाइए, भगवानके बार बार दर्शन होइए, भगवानके नाम होइए, दुःखके लाथे भजन कीर्तन बढ़ि रहल अछि, तऽ ओ हमरा दुःखे चाही। ओहन दुःख हमरा बार बार आबय, ताकि वएह विधि तऽ अहाँके दर्शन होइत रहत। तऽ जीवनमे आइयो शची मैयाके घरमे शची मैयाके पुत्र घरसँ निकलि गेलनि हन, सन्यास ग्रहण कऽ लेलखिन हन। पति जे छलखिन से शरीर हुनकर पूर्ण भऽ गेल छनि, देहान्त भऽ गेल छनि। शची मैया हर हमेशा कानैत रहै छथि। निमाइ सेहो कोनो ज्यादा बहुत पैघ नहि छथि, बच्चे छथि एखन, ओहो कानैत रहै छथि। हुनको लोका दर्पणके लेल, लोकके दिखाबैके लेल करऽ पड़ै छै। लोकके दिखाबैके लेल अहाँके आँखिसँ आँसू निकालऽ पड़ै छै, नहि तऽ कहतै कि देखियौ केहन छै कठोर, आँखिसँ आँसुओ नहि खसलै, पति चलि गेलै, पिता चलि गेलै। तऽ मनुष्यके देखाबैयोके लेल कयल जाइ छै। आओर एहन एहन घटना यदि होइ छै तऽ अनेरो पत्थर केहनो पत्थर दिल रहै छै तऽ ओ पिघलिए जाइ छै, नरम भइए जाइ छै। तऽ मनुष्यके कखनो भी दुःख हुए, तकलीफ हुए, ओहि टाइममे संयम बना कऽ रही आ खूब भजन करी, खूब नाम कीर्तन करी, जोर जोरसँ ने, 1 घंटा सुबह 1 घंटा शाम ने करताल बजा बजा कऽ कीर्तन करी। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कऽ कऽ खूब कीर्तन करी, खूब भजन करी। अहाँ देखबै ई जे कीर्तन आ भजन अहाँ 1 घंटा सुन्दरसँ अहाँ कऽ लेबै ने नाम संकीर्तन, सब प्रकारके दुःख अहाँके खतम भऽ जायत। केहनो दुःख घरमे रहत, मनमे रहत, हृदयमे रहत, मस्तिष्कमे रहल, सब प्रकारके दुःख खतम भऽ जायत। किया? कारण श्रीमद् भागवतके महात्म्यके पहिलुके श्लोक छै कि सच्चिदानन्द रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। किया तऽ भगवान जे छथिन सच्चित आनन्द से युक्त छथिन, सत छथिन, चित छथिन, हुनकर चित्तो एकान्त छनि, शान्त छनि और आनन्द स्वरूप में छथिन, आनन्द में रहै छथिन भगवान। भगवान जे छथिन आनन्द में रहै छथिन। और की? तापत्रय विनाशाय, तीन प्रकारके ताप होइ छै मनुष्यके। कोन कोन ताप? एकटा दैहिक ताप, जेकि शरीरमे रोग होइ छै। दैहिक ताप भऽ गेलै, शरीरमे रोग भेल, बीमार पड़ि गेलहुँ। एहि प्रकारके जे भगवानके शरणागत भेलासँ एहि सब प्रकारके दुःख खतम भऽ जाइ छै। दोसर होइ छै दैविक, दैविक ताप। दैविक ताप जे छै से जेना कतहु आपदा आबि गेलै, जेना घरमे केओ शरीर पूर्ण भऽ गेलनि, ईसभ दैविक दुःख भेलै। कतहु जा रहल छी, एक्सीडेंट भऽ गेल हन, कतहु जा रहल छी, पत्थर पहाड़ ऊपरसँ खसि पड़लै, बाढ़ि आबि गेलै, ईसभ दैविक दुःख छियै। इहोमे भगवान अहाँके साथ दै छथिन। आ ओहिके बाद होइ छै एकटा देवी भौतिक दुःख, देव भौतिक दुःख। ओहिमे की होइ छै, अहाँ अगल बगलके अनेक तरहके होइ छै दुष्ट लोक, अनेक तरहके लोक होइ छै, किछु अहाँके ऊपर कऽ रहल अछि। आ जेनाकि लाइट छै, लाइट जलि रहल छै, तकरा अहाँ तारके अचानक गलतीसँ छुआ गेल, करेंट मारि गेल, इहो सब तकलीफ भऽ जाइ छै, किछु आदमी मरि जाइ छथिन। ई सब भऽ गेलै दैहिक भौतिक। तऽ तीन प्रकारके ताप छै। ई तीनों प्रकार तापके जे छै भगवान श्री कृष्ण, भगवान श्री महाप्रभु, महाप्रभु जे छथिन समाप्त कऽ दै छथिन। जिनका भी शरणागत अहाँ छथिन, भगवानके शरणागत जाहि रूपमे, अहाँके दुःखके तीनों प्रकारके ताप खतम कऽ दै छथिन। आओर की छै? आओर सबसँ पैघ एकटा चीज छै कि विश्वोत्पत्त्यादि हेतुवे की छै? विश्वोत्पत्त्यादि हेतुवे कि विश्वके पालन पोषण जे छथिन से भगवान स्वयं करै छथिन। विश्वके पालन पोषण भगवान स्वयं करै छथिन। जेना काल्हि कहने छलहुँ एकटा पंडीजीके ने, काल्हि एकटा पंडीजीके उदाहरण देने छलहुँ ने, पंडीजी घरमे किछु नहि छै, चावल आटा, चलि गेलखिन अपन दुनियादारीमे। बादमे भगवान स्वयं अपन कंधा पर चावल आटा जे भी छलै, भैया भैया माताजी अनेक प्रकारके, तऽ भगवान छथिन। काल्हि खुना सुमा कुंजवला बाबा सेहो कहलखिन से यदि भगवानके शरणागत भऽ गेलियै हन तऽ अहाँ खेनाइ पिनाइके अहाँके चिन्ता नहि, रोटी कपड़ा मकानके कोनो चिन्ता नहि, भगवान अहाँके दू वक्तके रोटी देबे टा करता। वृन्दावन धाम छै ई तऽ अप्राकृति छियै, पराप्राकृति छियै, एहिठुना तऽ भेटबे करै छै, लेकिन अहाँ संसारमे कतहु भी रहियौ तऽ दू वक्तके रोटी खाना अहाँके भेटबे टा करत। भगवान ककरो भूखे नहि राखै छथिन आ ई तऽ हुनकर घर छियनि, धाम छियनि, एहिमे तऽ भूखे केओ रहिए नहि सकै छै। तऽ भगवानके शरणागत भेला पर सबसँ पैघ आनन्द इएह आबै छै। देखियौ आ जाउ बाबू, मनुष्य जे छै एकटा चित्र बनाबै छै सुन्दर सा, सुन्दर सा जे चित्र बनाबै छै तऽ हम अहाँ बार बार देखै छियै, आहा कते सुन्दर छै, कते सुन्दर छै, देखै छियै ने। आओर भगवान जे एहि संसारके बनेलखिन हन, भगवान जे एहि संसारके पशु बनेलखिन हन, पक्षी बनेलखिन हन, मनुष्य बनेलखिन हन, सबके अलग अलग कार्य देने छथिन, अलग अलग सबके धर्म छै, छै ने। कोयलके देखियौ, पक्षिए छियै, कोयल छियै, कौआ सेहो छियै। कोयलके सब केओ देखऽ चाहै छै, सब केओ हुनकर आवाज सुनऽ चाहै छनि। कौआके आवाज कहाँ केओ सुनऽ चाहै छै? कौआके आवाज केओ सुनै तऽ प्रिय होइ छै? नहि होइ छै। लेकिन कोयलके आवाज सब केओ सुनऽ चाहै छै। तऽ भगवानके दिल बनायल गेल अछि। तोताके देखियौ कनि रंग कते सुन्दर, गौ माताके देखियौन, कहल जाइ छै कुत्ता आओर गौ मातामे संवेदनशील छै, यानी कि कोनो भी घटना होइसँ पहिलैए ई दूगो जे छथिन कुत्ता आओर गौ माता पहिलैए पता चलि जाइ छै। कोनो भी आपदा यदि आबि रहल यऽ अहाँके अगल बगल तऽ पहिले अहाँके पता चलि जायत। तऽ तैयो दुआरे छै कि गौ माताके पालबाक चाही कोनो भी प्रकारके। आओर की छै गौ माताके एकटा आओर छनि, यदि जाहि घरमे गौ माताके प्रवेश भऽ गेलनि ओहि घरमे कोनो प्रकारके वास्तु दोष नहि हेतै, ई नियम छै। आओर ई अपन वृन्दावन धाममे सेहो छै कि वृन्दावन धाममे वास्तु दोष नहि होइ छै। कोनो भी प्रकारके वास्तु दोष नहि होइ छै। अहाँ पूरब उत्तर बना दिअ, उत्तर मुँहे घर नीक बना लिअ, पश्चिम जे भी होइ छै, कोनो वास्तु दोष नहि होइ छै। किया तऽ वृन्दावन धामके एकटा नाम छै गोष्ठ, प्राचीन नाम छै गोष्ठ। आ गोष्ठ मतलब की भेलै? जतऽ गौशाला, हँ, गौशालाके गोष्ठ कहल जाइ छै, जतऽ कि गौ माता ओतऽ रहै छथिन। ताहि दुआरे दुःखक समयमे भगवान कहै छथिन, जेना कुंती बुआ मंगलखिन दुःख दिया विपदा, ओनाहिए दुःखक समयमे एकदमसँ स्थिर रही। तऽ सची माता आओर निमाइ जे छथिन सेहो बड़ा शान्त भऽ गेल छथिन। एखन ओहो हुनकर उधम जे छलनि, बदमाशी जे छलनि, सब केओ शान्त छनि। भैया, अहाँ आबिते आबिते की कहने छलियै? भैया, आबिते आबिते की कहलियै से ई दऽ दिअ, ई कऽ दिअ, ओ केना कऽ दिअ? देखियौ, की होइ छै, अपना जीवनमे दुःख तऽ सबके छै। जे राजा छै हुनको दुःख छै, जे प्रजा छै हुनको दुःख छै। दुःख कहियो भगवानसँ मंगलियै? दुःख मंगलियै? नहि मंगलियै। दुःख एलै ने, अहाँके कर्ममे छलै, प्रारब्ध छलै दुःख आबैके। तऽ सुखो जे छै ने से मांगैके जरूरत नहि छै। सुखो जे छै से भगवानसँ मांगैके जरूरत नहि छै। अहाँके जे सुख रहत ओ भेटबे टा करत। तऽ उएहमे छै जे अहाँ संकल्प लेलियै, कथा सुनै छियै, ओहिमे जे भगवानके कहबै हमरा देहके दुःख खतम भऽ जाय, अरे ओ तऽ ऑटोमेटिक हेबे टा करतै। भगवान अहाँके तीनों प्रकारके ताप से अहाँके बचेता। भगवानके अहाँ नाम जाप करियौ आ भगवानके कथा श्रवण करियौ, तऽ ओहिमे कोनो चिन्ताके तऽ छैहे नहि। गप माँगि लेलियै, लिमिट भऽ गेलै, एते चीज मङ्गलहुँ हन तऽ हमरा भगवान एतबा चीज देता। आ नहि मङ्गबै तऽ की भऽ जेतै? भगवान अथा देता, एते देता जे अहाँ उठा नहि सकै छी। आब ठीक, पितृविहीन प्रभु आओर हुनकर दुखनी माता जे छथिन, घरमे दुखी रहै छथि घरमे, लेकिन अपन भगवान जे छथिन अपन कर्म सेहो करै छथिन। किया तऽ आयल छथिन मनुष्य रूपमे ने, मनुष्य रूपमे आयल छथिन, अपन कर्म करै छथिन। केना कर्म करै छथिन? तऽ धन अर्जन सेहो केनाइ शुरू कऽ देलखिन हन, बढ़ा बढ़ा कऽ। ओहि टाइममे स्वर्ण मुद्रा किछु चलै छलै, तऽ भगवान की करै छथिन, नित्य स्वर्ण मुद्रा अपन माताके हाथमे दै छलखिन एहन एहन कऽ नित्य। तऽ सची मैयाके एक दिना मनमे एलनि कि स्वर्ण मुद्रा जे छै से हमर पुत्र हमरा नित्य दऽ रहल छथि, आखिर ई कतऽसँ आनै छथि, की करै छथि? तऽ कनि मोनमे चिन्ता भऽ गेलनि, कहीं ई जे हमरा नित्य स्वर्ण मुद्रा देता तऽ हिनका कोनो प्रकारके क्लेश नहि होइ, संकट नहि होइ, कष्ट नहि भऽ जाय, कर्ज नहि बढ़ि जाय। नहि भऽ जाइ छै से माता पिता दुखी छथि तऽ माताके खुशी करैके लेल हम उठा कर्जा उठा उठा कऽ भेजने जाइ छियै। लेकिन माता पिताके हक छै अपन पुत्रके बारेमे सोचनाइ। ई हरेक लीला जे छै ने भगवान केलखिन हन हमरे अहाँके लेल, सिखैके लेल, समझैके लेल, बुझैके लेल। यदि नहि सिखबै, नहि बुझबै, तखन तऽ फेर कष्ट हेबे करतै। हरेक लीला छै भगवान सिखैके लेल। मनुष्यके असली स्वरूप पता केनाइ छै जे हमर असली स्वरूप की छी, हमर असली कार्य की छी। तऽ कहल जाइ छै जीवेर स्वरूप नित्य कृष्ण दास। जीवके असली स्वरूप जे छै से भगवान श्री कृष्णके नित्य दास बननाइ छै। भगवानके नित्य दास। अहाँ कोनो भी कार्य भगवानके खुशीके लेल करू, भगवानके अनुकूलके लेल करियौ, अहाँके जीवन जे छै धन्य भऽ जायत, जीवन जे छै आनन्दमे भऽ जायत। भगवानके कई चीजमे खुशी छनि। भगवानके जाहि चीजमे आनन्द भेटनि, अहाँके लागए कि नहि अखन गर्मी छै, भगवानके पंखा लगेबाक चाही, तऽ लगेबाक चाही। गर्मी छै, पर्दा हटा कऽ रखनाइ छै, तऽ पर्दा हटा कऽ रखियौ। गर्मी छै, छोट वस्त्र पहिरैयौ। हरेक चीज भगवानके अनुकूलके लेल कार्य करैके छै, तखन जीवन जे छै किछु आओर खुशहाल हेतै। फेर धीरे धीरे एम्हर भगवान की केलथि, अपन विद्या विलासके प्रचार करऽ लगलथि। गंगादास सभा मोह आई, शिष्यन संग बैठहि प्रभु जाई। एहि मत गुप्त भावे आछे विप्रराज, अध्ययन बिना और नहीं कोन काजे। महाप्रभु श्री गंगादास विद्यालय में खूब विद्याभ्यास करऽ लगलथि। दुखनी माता के एकटा पुत्र छथिन, तैयो दुआरे कि हमर माता खुश हुए। और जते भी उद्यम छलनि सबके उद्यमके शान्त कऽ लेलखिन, जते भी बदमाशी करै छलखिन सबके शान्त कऽ लेलखिन, मन एकदमसँ स्थिर भऽ गेलखिन। जे भी केओ देख रहल छनि अपन गुरुकुल जाइ छथि, गुरुकुलसँ गंगा स्नान करै छथि आ गंगा स्नानसँ अपन घरमे प्रवेश बैसल रहै छथि, कोनो दुनियादारीके नहि राखै छथिन मोह माया, शान्त भऽ जाइ छथिन, कोनो दुनियादारी नहि। लेकिन सबके आश्चर्य लागै छै से निमाई एते शान्त केना भऽ गेल। तऽ निमाई जे छथिन आब गुरु गौरांग भऽ गेलखिन। गौरांग किया? तऽ गौर वर्णके छथिन। तऽ गुरु गौरांग आब बड़ा शान्त भऽ गेलखिन, स्थिर भऽ गेलखिन। हुनका अन्दरमे दुःख छनि जे हमर भ्राता नहि अछि, हमर पिता नहि छथि, ज्येष्ठ भ्राता नहि छथि, तऽ आब हुनका दुःख छै हुनका अन्दरमे। पढ़ाइमे अखण्ड विद्वान भगवाने छथिन तऽ की कहल जेतै। फेर धीरे धीरे व्याकरणके ऊपर टिप्पणी केनाइ शुरू केलखिन हन, न्याय शास्त्रके अध्ययन केनाइ शुरू केलखिन। लेकिन न्याय शास्त्रके अध्ययन कनिए दिन केलखिन आओर एहिके ऊपरमे सुन्दरसँ एकटा ग्रन्थ लिखनाइ शुरू कऽ देलखिन। लेकिन हुनकर एकटा मित्र छलनि रघुनाथ। रघुनाथ जे छलनि तऽ आइ महाप्रभु आ रघुनाथ दुनू गेलथि तहन कतऽ? गंगा, गंगा पर नौका विहार करैके लेल। कहै छथिन मित्र अहाँके बहुत दिनसँ देखै छी गुमसुम, चलू घरसँ बाहर। तऽ नहि जाइ छलखिन, तैयो कहलखिन चलू। गेलखिन महाप्रभु। महाप्रभु कहलखिन, महाप्रभुके कहलखिन रघुनाथ किछु हम न्यायके ऊपरमे चर्चा करऽ चाहै छी अहाँ सङ्गे। तऽ कहलखिन न्यायके तऽ अहाँ, महाप्रभु कहलखिन अहाँ तऽ न्याय शास्त्र पढ़ि रहल छी आ पढ़लहुँ हन, हम तऽ अखन शुरुए केलहुँ हन, तऽ हमरा सबके ज्यादा ज्ञान अहाँके हैत। लेकिन कहै छथिन से ठीक छै चलू बाहर गप हेतै। भगवान अपन पन्ना जे पर लिखने छलखिन से लऽ कऽ निकललथि। दुनू गोटे नाव पर बैसल छथि, नौका विहार अपन नाव खेप रहल छथि आ चर्चा चालू भऽ गेलनि शास्त्रके न्यायके। तऽ भगवान कहै छथिन पहिले एकटा बाबा आ जाइए अंदर। भगवान भगवान आइए प्रभु आइए, थोड़ा सा कीर्तन कर दीजिए, बैठिए। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे। दो मिनट। तऽ निमाई और रघुनाथ नौका विहार कऽ रहल छथि, शास्त्र चर्चा भऽ रहल छै। तऽ आइ कहै छथिन से हम न्यायके, रघुनाथ कहलखिन न्यायके, न्यायके ऊपरमे हम किछु लिखलहुँ हँ न्याय शास्त्र पर, महाप्रभु सेहो लिखलखिन हँ। तऽ कहै छथिन पहिले अहाँ बताउ अहाँ की लिखलहुँ हन। तऽ ओ कहै छथिन नहि पहिले अहीं बताउ। तऽ महाप्रभु कहै छथिन अच्छा ठीक छै, हमही बता रहल छी की लिखलहुँ हन। तऽ महाप्रभु अपन लिखल पेज निकालै छथिन आओर पढ़नाइ शुरू करै छथिन। पढ़नाइ से शुरू करै छथिन तऽ रघुनाथ जे छलखिन जोर जोरसँ कानऽ लगलखिन, जोर जोरसँ कानऽ लगलखिन। किया कानऽ लगलखिन? कानऽ लगलखिन एहि दुआरे रोटी रोटी लेंगे, रोटी रोटी लेंगे, रोटी। ये ले लीजिए बाबा, बाबा। रघुनाथ की केलखिन, जोर जोर से कानऽ लगलखिन। कहलखिन की भेल मित्र, किया कनलो? भगवान कहै छथिन कि माय किया कनलो मित्र, की भऽ गेल अहाँके? तऽ महापुरुष पढ़नाइ शुरू केलखिन पुस्तक अपन ग्रंथ। तऽ कहै छथिन मित्र एगो बात कहूँ, अहाँ जे ग्रंथ लिखलियै तऽ अहाँके ग्रंथ अति उत्तम अछि, अति उत्तम अछि कि तऽ अहाँके ग्रंथ अयलाके बाद तऽ हमर ग्रंथ तऽ केओ पढ़बे नहि करतै, हमरा तऽ व्यर्थ भऽ गेलै लिखनाइ, पूरा मेहनत बेकार भऽ गेलै। महाप्रभु कहलखिन ताहि दुआरे अहाँ कानै छी, पूरा जते भी लिखल छलनि सबटा गंगामे गंगामे दऽ देलखिन। लेकिन एहि ग्रंथके लेल हमर मित्रके आँखिमे आँसू बिल्कुल नहि, बिल्कुल नहि आबऽ देबै। मित्रता निभेलखिन हन, दोस्ती निभेलखिन हन, आब हेतै? मित्रता भगवान सेहो सुन्दर निभेलखिन हन। पढ़ैमे तऽ छथिने। आइ भगवानके मुरारी गुप्त जे श्री हनुमान जी के अंश छथिन, स्वयं हनुमाने जी छथिन, और प्रभु को दुनू गोटे के मुलाकात भेल हन। तब मुरारी सोचई मन ही मन, प्राकृत पुरुष कबौ नहीं जन। गौरव सम पंडित नहीं जग माही, करी विचार दरद देहु मन माही। आइ मुरारी के सोचि रहल छथिन एहन कियो एहन प्राकृतिक विद्यार्थी तऽ नहि भऽ सकै छै, यानी केओ मनुष्य तऽ एहन नहि भऽ सकै छै एते विद्वान। ई साक्षात ई जे छथि गौरांग जे छथि जरूर किछु देव अंश छथि। किया तऽ मनुष्यके जे चीज जे विषय पढ़लखिन नहि ओ विषय एखन शुरुए भेलनि हन, एहि पर हुनका अथाह ज्ञान भऽ गेल छनि। बड़ सुन्दर। पुरारी गुप्त कहै छथिन ई तऽ कोनो आम नहि भऽ सकै छथि, आम व्यक्ति नहि भऽ सकै छथि, आम विद्यार्थी ई तऽ बहुत उच्च कोटिके विद्यार्थी छथि। किया तऽ मुरारी गुप्त जे छलखिन से गंगादास विद्यालयके प्रमुख छात्र छलखिन, बड़ा उच्च कोटिके बड़ा तेजस्वी छात्र छलखिन। ओहि तेजस्वी छात्रके महाप्रभु सीधा चैलेंज करै छलखिन से अहाँ जे पढ़ि रहल छी से गलत पढ़ि रहल छी, ई अन्ना नहि अन्ना हेतै, अन्ना नहि अन्ना हेतै, सहीके गलत गलत कहि कहि रहल छथिन। आइ मुरारी गुप्त के पता चलि गेलनि ई साक्षात हमर भगवान छथि, ई हमरा भगवान छोड़ि आओर केओ नहि भऽ सकैत छथि। किया तऽ जे हमरा शास्त्रमे पराजित कऽ देता, पीछे कऽ देता, ओहि संसारमे भगवान छोड़ि आओर केओ नहि भऽ सकैत छै। छलखिन भगवान। धीरे धीरे हुनकर विश्वास बढ़ल गेलनि, मुरारी गुप्तके भगवानके प्रति विश्वास बढ़ल गेलनि। धीरे धीरे आब दोस्ती भेनाइ शुरू भऽ गेलनि। मुरारी गुप्त आओर भगवानके उमरमे बहुत अन्तर छलनि, बच्चा छलखिन ओ नमहर छलखिन। आब धीरे धीरे, हँ मुरारी गुप्त, तऽ धीरे धीरे दुनूके दोस्ती भऽ गेलनि हन। तऽ कहनैए रही मुकुन्द दत्त, संजय मुकुन्द दत्त से छथिन, श्री गुरु गौरांगके विद्यालयके स्थान देने छलखिन। एक दिना की भेलनि, निमाई जे शास्त्रार्थमे ककरो अपनासँ आगे नहि बढ़ऽ दै छलखिन, सबके पीछे कऽ दै छलखिन। आइ श्रीवास पंडित जी से मिललखिन हँ रस्तामे नहिए जा रहल छलखिन, जे नारद जीके अवतार छथिन श्रीवास पंडित। तऽ श्रीवास पंडित कहै छथिन, श्रीवास पंडित जे छलखिन जगन्नाथ मिश्रके पिताके समान छलखिन उमरमे। तऽ श्रीवास पंडित कहै छथिन, निमाई अहाँ तऽ पढ़ैमे बड़ तेज छी, बड़ बुद्धिमान छी, तेजस्वी छी, यशस्वी छी, तेजस्वी छी, लेकिन अहाँ अहाँ जे उधम मचाबैत रहै छियै तऽ अहाँ कनि अपन उधमके शान्त कऽ लैतियै आओर वैष्णवके ऊपरमे चर्चा करितियै। नाम संकीर्तन तऽ अहाँ करिते छियै, तऽ अपने नाम संकीर्तनके कनि प्रचार प्रसार अहाँ करितियै, वैष्णवके अहाँ प्रचार करितियै तऽ कते नीक होइतै। तऽ भगवान कहै छथिन, अहाँ चिन्ता नहि करू, हम जाहि दिना वैष्णवके प्रचार शुरू करबै पूरा दुनिया देखतै। तऽ एहने भेलै कि जखन ओ वैष्णवके भक्तिके प्रचार शुरू केलखिन तऽ श्रीवासीके आङ्गनमे शुरुआत भेलै आ पूरा हम अहाँ देखिए रहल छी पूरा संसार जे छनि हुनकर नाम पर। भगवानके एकटा आओर दोस्त छलखिन गदाधर प्रभु, गंगादास विद्यालयमे ओ पढ़ै छलखिन। गदाधर प्रभु तऽ कहनैए छलहुँ श्री राधा गदाधर, श्री राधा रानीके अवतार छथिन। गदाधर प्रभु भगवानके बच्चेसँ बहुत इज्जत करै छलखिन, रिस्पेक्ट करै छलखिन, मान सम्मान करै छलखिन। किया तऽ अन्दर कतबो लीला बाहर करै छथिन ने, लेकिन अन्दरके आत्मा जे छनि, मन से छनि, से तऽ बुझिते छथिन हम हिनकर शक्ति रूपा छियनि, राधा छियनि, राधा रानी छियै हम, अखन पुरुषके रूपमे आयल छी हिनकर सहयोग करैके लेल, लेकिन हम छी तऽ हिनकर शक्ति। तऽ गदाधर प्रभु कहै छथिन, तुम्हरे चरण दर्शन कही कोटि सेवा के बराबर। कहै छथिन अहाँके चरणके दर्शन जे छै, भगवान कहै छथिन अहाँके चरणके दर्शन जे छै ने से कोटि सेवाके बराबर छै। सिर्फ एक बेर भगवानके दर्शन कऽ लियौ, चरणके दर्शन यदि कऽ लेलियै तऽ हजारो लाख दुनियादारी कर्म उम्हर आम्हर करैसँ कई गुना पैघ छै। आब तऽ धीरे धीरे भगवानके एहन भेलनि हन कि विद्यालय बहुत प्रसिद्ध भऽ गेलनि, बहुत प्रसिद्ध, एतेक प्रसिद्ध भऽ गेलनि हन हुनकर गुरुकुल कि दोसर लोकसभ आबि आबि कऽ कहै छनि कि अहाँ की जादू सिखाबै छियै बच्चाके, अहाँ की सिखाबै छियै बच्चाके, केना सिखाबै छियै कि हर इसकुल जे छै गाँवमे गुरुकुल सब जे छै सबटा बन्द हुअ लगलै हन, सब अहीं लग दौड़ैया। आ महाप्रभु जे छथिन से खूब आनन्दसँ कीर्तन भजन कराबैत शास्त्रके ज्ञान दै छलखिन। कखनो गंगा किनार पर आबि कऽ सबके पढ़ेनाइ शुरू कऽ दै छलखिन, गंगा किनार सबके बैसा लेलथि आओर पढ़ेनाइ शुरू कऽ दै छलखिन। कखनो अपन विद्यालयमे पढ़ेनाइ शुरू करै छलखिन, कखनो गंगादास जी जे छलखिन हुनकर गुरु जे छलखिन से गुरुजी सेहो कोनो चीजमे यदि फँसि जाइ छलखिन तऽ हुनका गौरांग प्रभुके बजाबै छलखिन, गौरांगेके आबि कऽ पूछै छलखिन से एहिके आंसर की हेतै, एहिके जवाब की हेतै, एकरा अन्नामे अन्ना केना करबै, एकर न्याय की छै। कोनो चीजमे कोनो प्रश्नमे यदि फँसि जाइ छलखिन, एहन विद्वान एहन। लेकिन समयके साथ धीरे धीरे 14-15 सालके भेलखिन, 16 सालके, तऽ समयके साथ विवाहके मनमे हर मैयाके मनमे रहै छनि कि हमर सन्तानके विवाह हुए। उपनयनमे समय लागि गेल छलनि, उपनयन बहुत सुन्दरसँ भेलनि, भोज भेलनि, उपनयनके भोज कयल गेलनि, सब पूरा समाजमे साथ देलकनि। मैयाके बड़ चिन्ता छलनि से पितृहीन बालक अछि, पिता नहि छै, ज्येष्ठ भ्राता नहि छै, के एकरा देखतै। लेकिन पूरा गौआँ समाज मिलकऽ बहुत सुन्दरसँ उपनयन केलथि, बहुत आनन्दसँ। एतेक नीक उपनयन भेलै से ई संसारमे एहिसँ पहिले एहन उपनयने नहि भेल छलै। फेर धीरे धीरे मैयाके मनमे चिन्ता छलनि, हमरा हमरा नन्दनके, हमरा निमाइके कोनो लड़की भेटतै विवाहके लेल? किया तऽ ओकरा पिता नहि छै, तऽ की लड़की खोजतै, कतऽसँ हेतै, केना की हेतै? बड़ा चिन्तामे छलथि। हर माता चिन्तामे रहै छथिन, ओनाहिए चिन्तामे छलथि। लेकिन समय अयला पर भगवान एक दिना गंगा किनारसँ आबि रहल छलथि, गंगा किनारसँ आबि रहल छलथि आओर लक्ष्मी प्रिया जे छलखिन, लक्ष्मी प्रिया अपन सहेलीके साथ गंगा किनार जा रहल छलथि। दुनू गोटेके मुलाकात भेलनि, एक दोसरके आँखिसँ आँखि, नयनसँ नयन टकरेलनि आओर लक्ष्मी प्रिया जे छथिन मने मन भगवानसँ प्रार्थना केलखिन, गंगा मैयासँ आइ प्रार्थना केलखिन, हे गंगा मैया, निवाई जे छथि, गुरु गौरांग जे छथि, हमरा पतिके रूपमे भेटथि। आओर जेनाकि गुरु गौरांगो नजरसँ नजर मिला कऽ कहि रहल छथिन कि अहाँके मनोकामना पूर्ण हैत, हमही अहाँके अपन पति बनि कऽ आयब, अहाँ कोनो चिन्ता नहि करू। एकटा छथिन बनवाली दास। बनवाली दास जे छथिन भगवानके विवाह करैके लेल घटक छथिन। भगवान के जखन श्री लक्ष्मी प्रिया से मिलै के मन भेलनि, किया तऽ अखन आइ गंगा किनार पर भेटलखिन हन एक दोसर के, मन में आबि गेलनि। भगवानो के एहिठिना कामना छनि कि लक्ष्मी प्रिया से विवाह हुए, लक्ष्मी प्रिया के कामना सेहो छनि कि भगवान संगे, निमाई संगे हमरा विवाह हुए। तऽ मनक बात, भगवानक मनक बात जे छनि से घटक महाराज बनवाली दास जी बुझि गेलखिन। स्वयं जाकऽ सची मैयासँ विनती केलखिन हन कि मैया, हम निमाईके विवाह करै के लेल गप करै लेल एलहुँ हन। तऽ सची मैया कहलखिन, अखन तऽ हमर निमाई पढ़ि लिख रहल अछि, पढ़ैमे अछि, लेकिन हमरा निमाईके नीक लड़का, नीक लड़की कतऽ भेटतै? किया तऽ पितृहीन छै, पिता नहि छै। एखनो देखै छियै कि हमरा अहाँके समाजमे पिता नहि रहै छै, माता नहि रहै छै लड़का लड़कीके, तऽ कनि ओकरा एकटा हे दृष्टिसँ होइ छै। आइसँ 500 वर्ष तऽ हेबे करतै पहिले। तऽ केहन लड़की भेटतै, नहि भेटतै? केओ नीक लड़की तऽ हमरा नहि देत। तऽ ताहि दुआरे हमर निमाइ जे अछि पढ़ैमे एखन मोन लगेने यए, तऽ कोना कनि दिन पढ़ल देल जाय, ओकरा पढ़ऽ देल जाय। संध्या काल बनवाली दास जे छलथि बड़ा मन दुखी कऽ कऽ गंगा किनार पर भटकि रहल छलथि। उम्हरसँ महाप्रभु सेहो एलथि। आइ महाप्रभु देखै छथिन बनवाली दास जी के, की बात, अहाँके मन किया उदास अछि? भगवान ककरो उदास नहि रहऽ दै छलखिन, किया तऽ भगवान छथिन आनन्दमय। तऽ कहलखिन, अहाँके मन किया उदास अछि? तऽ कहलखिन, हम अहीँके विवाहके लेल सची मैयाके पास गेल छलहुँ, अहाँके माँ मना कऽ देलखिन, अहाँके माँ मना कऽ देलथि। तऽ कहलखिन, ठीक छै, एहि बातके लेल अहाँ दुखी नहि होउ, एहि बातके लेल अहाँ बिल्कुल दुखी नहि होउ। हालाँकि शादी विवाह, मरण जीवन, मान अपमान सम्मान, ई सब तऽ विधाताके हाथमे छै, लेकिन अहाँ बिल्कुलसँ चिन्ता नहि करू, विधाता जे चाहथिन सएह हेतै। अहाँ जाउ, आरामसँ घर पर जाउ, कोनो चिन्ता नहि करू। आइ भगवान घटक महाराजके बुझा देलखिन, अहाँ जाउ। भगवान संध्या कनि राति भऽ गेल, घर पर एलथि। घर पर एलथि, पैर हाथ धोलथि। ओतबे कालमे मैया प्रसाद सब निकालि देलखिन, से बौआ खाना खा लिअ। तऽ कहलखिन, ठीक छै मैया। मैयाके, सची मैयाके ने प्रसाद सब बनाबैमे बड़ा आनन्द आबै छनि। भगवानके घर पर कहियो एहन दिने नहि छलै कि 10टा 15टा साधु महात्मा नहि आबै छलखिन। एतऽ जगन्नाथ मिश्र खुद स्वयं सेहो पंडित छलखिन, वैष्णव छलखिन, आओर भगवानके नाम, निमाईके नाम सुनि सुनि कऽ दूर दूरसँ लोक आबै छलथि हुनका देखैके लेल, हुनका दर्शन करैके लेल, हुनकासँ मिलैके लेल, कि एते कम उमरमे एहन विद्वान, आओर हुनकर रंग रूप देख कऽ सब मोहित भऽ जाइ छलखिन। रंग रूप देख कऽ सब मोहित भऽ जाइ छलखिन, तैयो दुआरे सब आबै छलथि। साधु संतके नीक आचरण भेटै छलनि, नीक जगह भेटै छलनि बैसैके लेल, आ सची मैयाके हाथक प्रसाद जे छलै से अमृत तुल्य छलै, अमृत तुल्य छलै। एहन प्रसाद संसारमे केओ पाबिते नहि हैत, ओहन अमृत तुल्य छलै। तऽ तैयो दुआरे सब सची माताके हाथक प्रसाद पाबैके लेल दौड़ कऽ आबै छलथि साधु महात्मा सब। आ साधु महात्मा सब तऽ सब बुझिते छलखिन साक्षात भगवाने छथि। तऽ मैया प्रसाद निकालि देलखिन हन, बैसल छथिन, गप कऽ रहल छथिन। तऽ भगवान कहै छथिन, भगवानके जखन हाथ धोइके टाइम भेलनि तऽ भगवानके मुँहसँ निकलै छनि, मैया ओ आइ बनवाली दास भेटल छलथि, कहै छलथि बड़ा मन उदास छलै हुनकर, गंगा किनार पर देखलियै बड़ा मन उदास छलै, दुखी छलथि। तऽ हम पुछलियै से अहाँके किया मन उदास अछि? तऽ कहलथि कि हम अहाँके मैया लग गेल छलहुँ किछु समाद लऽ कऽ, लेकिन अहाँके मैया अस्वीकार कऽ लेलथि। तऽ हम पुछलियै जे की समाद, लेकिन हमरा नहि कहलथि। भगवान केना कहथिन अपन विवाह, भगवान छुपा लेलखिन कनि। आइ यशोदा मैया, आइ सची मैयाके मन बड़ा आनन्द भऽ गेलनि कि हमर पुत्रके विवाहके मोन अछि, इच्छा अछि। आओर भगवानोके तऽ इच्छा छनि, ताहि दुआरे तऽ भगवान कहलखिन हन अपन मैयाके से देख लेबै मैया, ओ बनवाली दास जे कहि रहल छथि, यदि किछु मानै लायक हैत अहाँके गप तऽ मानि लेबै, या तऽ बहुत दुखी छलखिन। तऽ कहलखिन ठीक छै, हम मानि लेबै। आइ भोरे भोरे फेरसँ बनवाली दास एलथि। बनवाली दास बड़ा सुन्दरसँ आनन्दसँ सची मैयासँ गप कऽ कऽ गेलथि हन। सची मैयासँ गप कऽ कऽ लक्ष्मी प्रियाके पिताजी लग गेलथि हन। हुनका लग बड़ा आनन्दसँ सबकिछु भेलनि हन। विवाहके तैयारी भऽ रहल छै। विवाहके तैयारी जे छै, विवाहके सुन्दर तैयारी भऽ रहल छै। गौर सुन्दरके प्रांधर निताय गौर सुन्दरके सब बरियातीके लेल सेहो तैयार छै, सब विप्रगण तैयार छै। विधीयता सम्प्रति वत्स यात्रा पन थान एते शुभदा भवन्तु। सब केओ विप्र जे छै आशीर्वादो दऽ रहल छथिन। आशीर्वाद की दऽ रहल छथिन? शुभदा भवन्तु, यानी कि शुभ हुए अहाँके विवाह जे छै, अति शुभ हुए। जखन चन्दन लगाबैके समय आबै छै, ओ देह हाथमे आइ काल्हि मेहदी हाथमे, ओहिके बाद हल्दी, तऽ भगवानोके हल्दी भेलनि हन। हँ, भगवानोके हल्दी भेलनि हन। एहिठिना हल्दी गन्ध चन्दने अङ्ग करी लले पन, ललाटे तिलक जेना चाँदेर किरण, मकर कुण्डल करने करे झलमल, मुकुतारे हर शोभे हृदय अपारे। एहिठाम जे चन्दन सब लागल छनि माथा पर, बड़ा शोभा दऽ रहल छनि। कानमे कुण्डल सब छनि छनि शोभा दऽ रहल छनि। पूरा शरीरमे हल्दी लगलनि हन। आओर की छै, हल्दीके असली नियम ई छै से पहिले वर पक्षके लड़काके पूरा शरीरमे हल्दी लगायल जाय, ओहिके बाद हुनके शरीरके हल्दी निकालल जाय, निकालि कऽ ओ हल्दी जे छै से लड़कीके ओतऽ जेबाक चाही आ ओहिसँ लड़कीके लगबाक चाही। लेकिन खैर से सब तऽ नहि होइ छै, लेकिन उचित सएह छै। उपटन जखन लड़काके उपटन भऽ जाइ छै, हल्दी शरीरसँ निकालि देल जाइ छै, तखन उएह उपटन लऽ कऽ लड़कीके लगबाक चाही। एम्हर महाप्रभुके उपटन हटायल गेलै हन, निकालल गेलै हन, आ उएह हल्दी जे छनि से लक्ष्मी प्रिया लग गेलै हन, तऽ फेर लक्ष्मी प्रियाके लगलनि हन। धीरे धीरे मन जे छनि बड़ा खुश छनि, आनन्द छनि मन। फेर बराती सब आयल। दोसर दिन बरियाती सब बढ़ि रहल छथि आगे गाँव तक। गाँवेमे छलखिन, ज्यादा दूर पर छलखिन नहि, गाँवे पहुँचलखिन हन। कन्या द्वार पर विवाह मण्डपमे कन्याके सेहो आगमन भेलनि हन। बड़ एक दोसरके वरमाला जे होइ छै सेहो पहिरेलथि हन, बहुत सुन्दर। गौरे की प्यारी भक्तन हितकारी, जग की जननी लक्ष्मी प्रियाए, तुम नारायणी तुम महालक्ष्मी, पतित पावनी लक्ष्मी प्रिये। नदियावासी के हृदय का धन गौर सुंदर का तुम हो ही मन। कहै छथिन कि गौर सुंदर का प्यारी भक्तन हितकारी जग क जननी अहाँ लक्ष्मी प्रिया छी, अहीं नारायणी छी, अहीं लक्ष्मी छी, अहाँ जे छी पतित पावनी लक्ष्मी प्रिया छी, पतित क उद्धार करै छियै अहीं, नदियावासी के हृदय के धन छियै और गौर सुंदर के अहाँ मन छियै। बड़ा सुंदर से हुनकर आगमन भेलनि हन। महिलाके जे आचार होइ छनि, आचार सब जे कयल जाइ छनि से एक दोसरके प्रश्न पूछै छथिन, एक दोसर सङ्गे ओ हाथ जल जलमे जे अङ्गूठी खोजल जाइ छै से सब जे सब नियम होइ छै से बड़ा सुन्दरसँ एक एकटा नियम कऽ रहल छथिन। फेर पूछै छथिन वर कन्यामे पैघ के छै? नव दुल्हिन लक्ष्मी श्री लक्ष्मी प्रिया गौरचंद्र नव नव दुल्हा मधुर वेश भय मधुर रूप रंग सजित युगल छवि मधुर महा चंद्र चंद्रिका रीति रति सभी होते पल पल बलिहारी विश्व विमोहित मोहित जग मोहित सारे नर नारी। बड़ा सुन्दरसँ भगवानके विवाह भेलनि हन, बहुत आनन्दमय। एहन आनन्द तऽ आइ तक एहि जीवनमे नहि भेल छलै, एहन विवाह तऽ कहियो भेले नहि छलै। बड़ा सुन्दर विवाह भेलनि हन। तखन आब ब्राह्मणके समय सेहो भऽ गेल छनि, तऽ आब विवाहके बाद अपन पत्नीके अपना घर पर अनथिन। विदाइ भऽ रहल छनि, हुनकर माता पिता सब कानि रहल छथिन आओर फेर विदा भेलखिन हन। लक्ष्मी प्रिया अपना सची मैयाके घर पर एलथि हन। सची मैया आनन्दमे आइ छथि, आइ आनन्दमे लक्ष्मी प्रियाके घरमे प्रवेश कऽ रहल छथिन। लक्ष्मी प्रियाके घरमे प्रवेश भऽ रहल छै। ओ चावल राखै छै, पैरसँ ठुकराबै छै, फेर आगे जे जे नियम सबसे बड़ा सुन्दरसँ नियमके पालन करैत आगे बढ़ि रहल छथिन आनन्दसँ। बहुत सुन्दर विवाह भेलनि हन। आइ विवाहके हमर आनन्द भऽ गेलनि। सची मैयाके जे पुत्र छनि सेहो बहुत सुन्दरसँ, मैया रुकि जाउ एखन, सची मैयाके जे पुत्र निवाइ छनि सेहो अपन गृहस्थ जीवन बड़ा आनन्दसँ मना रहल छथि। गृहस्थ जीवन बड़ा आनन्दसँ मना रहल छथि। अपन विद्यालय जाइ छथि, विद्यालयसँ यमुना जी जा रहल, गंगा जी जा रहल छथि, गंगा जी से फेर आबि कऽ अपन घरमे रहै छथि। आओर एकटा विवाह हेतै ने विष्णु प्रिया संगे तखन चढ़ा देबै। ठीक छै, एखन कथा। भगवान समय समय पर घर पर जे गृहस्थ के नियम छै, अपन घर में अहाँके परिवार एलै हन, पत्नी एलखिन हन, किनको अहाँ हाथ पकड़लियै हन तऽ हुनको अहाँ समय पर हुनका साथ दियौन, हुनका संगे उठियौ बैसियौ गप करियौ। गृहस्थक जे धर्म छियै ओ एकटा धर्म भेलै। ई धर्म पालन केनाइ जरूरी छै, धर्मके पालन केनाइ बहुत जरूरी छै। गृहस्थमे एकटा धर्म छियै आओर गृहस्थ धर्म जे छै मैया सब सब आश्रमसँ पैघ छै, सब धर्मसँ पैघ छै। गृहस्थ धर्म यदि नहि रहितै मैया, एहन एहन साधु संत जे भेलखिन हन से रहितथिन कतऽसँ हेथिन? गृहस्थी द्वारा भेलखिन हन। तऽ गृहस्थोमे लेकिन मनुष्यके सदगृहस्थ पालन करबाक चाही, सदगृहस्थ हेबाक चाही। संतान उत्पन्न जे छै से भगवानके सेवाके लेल करबाक चाही, साधु संतके सेवाके लेल संतान उत्पन्न करबाक चाही, नहि कि एकटा संतान पर संतान, संतान पर संतान उत्पन्न केने जाइ छी, 10टा 20टा 12टा 15टा, मतलब ढेर लगा लेलहुँ घरमे, नहि ककरो ज्ञान देलियै। हँ, अपना गाँवमे ज्यादा चलै छै तेल लाठी भऽ गेल। नहि तऽ ओकरा बुद्धि देलियै अहाँ दू अक्षरके, नहि तऽ ज्ञान देलियै, कतऽसँ देथिन? नहि खाइके उपाय नहि किछु, खाली संतान उत्पन्न केनाइ बुझै छी। कनि कनि नमहर होइ छै सबके नौकरी पर लगा देलक, काज पर लगा देलक, खाली जनसंख्या बढ़ाबैमे ओहिसँ किछु नहि हैत। ओ आओर नरकके द्वार अछि। एकोटा बालक अगर अहाँके नरक तुल्य भऽ गेल तऽ अहाँके जिनाइ मुश्किल अछि। जेहो अहाँके नीक अछि, स्वीकृति अछि, सेहो अहाँके विफल भऽ जायत, सेहो खराब भऽ गेल। तऽ एहिसँ नीक छै कि 10टा संतान नहि हुए, एके गो संतान हुए, लेकिन भगवानके भक्त हुए, भगवान श्री कृष्णके दासके दास हुए। एना नारायण दै छथिन। भैया नारायण तऽ दै छथिन, लेकिन अपन कर्म कयल जाइ छै। अपन कर्मसँ होइ छै संतान। प्रारब्ध अहाँके केहन अछि। अनेक तरहके पुत्र होइ छै। एकटा पुत्र होइ छै सेवा करैवला, एकटा पुत्र होइ छै से जन्मसँ अहाँके तंग कऽ कऽ राखि देता। ओहिके बाद एकटा पुत्र होइ छै से ऋणी पुत्र, यानी कि ओ जन्मसँ ओ बीमारे बीमार खाली रहता है। अहाँके जते भी खेत पथार दुनियादारी सब बेच देबै अहाँ ओकरा पीछे पीछे। ऋणी पुत्र। और एकटा पुत्र होइ छै से माता पिताके आखिरी साँस तक सेवा करै छथि, माता पिताके तीर्थ घुमाबै छथि, माता पिताके भजनमे लगाबै छथि। एहनो पुत्र होइ छै। एहने पुत्रके आवश्यकता छै से भगवानके सेवा करैत, माता पिताके सेवा करैत। कथा इहो छै, जिनका जए गो बेटा छनि ओहिसँ लेना देना नहि छै। सभ बेटे नहि भऽ जाइ छै। जे बेटा सरवन जकाँ कान पर घुमा कऽ तीर्थ लऽ लऽ गेल, ओ भेलै बेटा। इहो कथा सुनने छियै। सही। हँ, इहो कथा। ताहि दुआरे पुत्र एकेटा हुए, लेकिन भगवान के भक्त हुए, माता पिता के रक्षा केनहार हुए, माता पिता के सेवा केनहार हुआ, कुल उद्धारक हुए। 10टा पुत्र भऽ जायत आ गन्दा काज सब करत, ओहिसँ ओहुको स्वीकृति जे छै से समाप्त भऽ जाइ छै। आइ विवाहके तऽ उत्सव भऽ गेल। विवाह उत्सवमे आइ भगवानके फेर आगे अपन जीवनके आगे बढ़ाबै छथि। भैया देखब, ओकर प्रसादी सब हैत कनि। की छी? कनि 2 मिनट रुकि जाउ, आबि रहल छी। की छी? अच्छा, भोग छी ने, तऽ ओहिपर नहि राखब, किया तऽ ओ प्रसाद सब हेतै ने, तऽ फेर प्रसाद भऽ जेतै। कनि 2 मिनट रुकि जाउ। ओहिपर राखू, ओहिपर। हँ, ओतऽ राखू। आइ राधा रानीके कृपासँ किछु गाँव सबसँ आबि रहल छथिन, 12-15 आदमी आबि रहल छथिन। आब देखियौ, हँ, आब कतऽ की हेतै, आब भगवान जनथिन केना। कोनो कोनो बात। कतऽ कतऽ? बम्बई। पुरुषोत्तम वंश छोड़ि कऽ। अच्छा ठीक, जे भी करू करू, गौ माताके सेवा करू। गौ माता सेवा बहुत पैघ साधन छै। भगवानके कृपा प्राप्त करैके लेल गौ माता साधन बहुत जरूरी छै। जतऽ गौ माता छथिन, बुझिते छियै, तऽ कृष्ण स्वयं छथिन। तऽ आब भगवानके देखियौ किनकासँ मुलाकात होइ छनि। भगवानसँ मुलाकात होइ छनि श्री ईश्वरपुरी चंद्र जीसँ। श्री ईश्वरपुरी जीसँ भगवानके मुलाकात होइ छनि। श्री ईश्वरपुरी जी के छथिन? भगवानके दीक्षा गुरु छथिन, भगवानके गुरु छथिन। तखन पहिलुक मुलाकात भऽ रहल छै, पहिलुक मुलाकात। यानी कि नवदीप जे छनि ने, से आब निमाइके नाम पर जानल जाइ छै कि हिनकर विद्या विलास फैल चुकल छनि, प्रकाश एते फैल चुकल छनि निमाइके एते कम उम्रमे कि नीक नीक संत महात्मा आबै छथिन हिनकासँ दर्शन करैके लेल, हिनकर भेंट करैके लेल। जखन ईश्वरपुरी आबै छथिन, ईश्वरपुरी तऽ देखते देरी पहचानि जाइ छथिन, इएह छथि हमर साक्षात परम पिता। लेकिन एहिठुना भगवानके गुरु बनैके मौका भेटलनि हन, गुरु बनैके मौका भेटलनि हन। तऽ ईश्वरपुरी जी देखलखिन से निमाई जे छथि गंगा किनार पर बड़ा जोर शोरसँ सबके पढ़ा रहल छथिन। पढ़ाबैत जखन ओतहिए बैस कऽ ठा ओतहिए बैसल छथि, देख रहल छथिन ई बालक कतेक कम उम्रमे व्याकरणके बहुत सुन्दर सुन्दर व्याख्या कऽ रहल छथिन। आश्चर्य! एहन व्याख्या केनाइ नीक नीक विद्वानके बस की बात नहि छी, लेकिन एतेक कम उम्रमे एतेक सुन्दर व्याख्या कऽ रहल छथिन। पढ़ेलाइ पढ़ेनाइ गुरु गौराङ्गके समाप्त भेलनि, विश्राम भेलनि हन, तऽ ईश्वरपुरी जी स्वयं आगे बढ़लखिन हन। कहै छथिन, पंडीजी, अहाँके की नाम छी? तऽ कहै छथिन, हमर मातृके देल नाम तऽ निवाइ छी, लेकिन समाजमे हमरा सब गौरांग कहै छथि, गौर कहै छथि, गौर सुन्दर कहै छथि, गौर हरि कहै छथि। कहलखिन, चटसिन साधु ईश्वरपुरी जी के चरण में खसलखिन, प्रणाम केलखिन, आशीर्वाद प्राप्त केलखिन। हर एक लीला करै छथिन जे मनुष्यके हमरा अहाँके करबाक चाही। ताहि दुआरे कहल गेलै हन से निमाई जे छथिन ने भक्त बनि कऽ एलखिन हन आ भक्ति सिखा रहल छथिन। साधु संतके देखलियै चटसिन हुनका चरण पर गिर पड़ू। यानी कि एगो चीज और ध्यान दे, या बहुत एहन महात्मा होइ छथिन, साधु होइ छथिन, अपन चरण नहि छुअ दै छथिन, तऽ हुनका सङ्ग हुनका चरण नहि छुएके छै, हुनकर पैर नहि हम पकड़बे करब। सब ओ तऽ सब सब तऽ कखनो भी साधु संत के चरण नहि छुए। दूरे से कखनो भी साधु संत के ने दूरे से, एक तऽ हम अहाँ केहन शरीरमे छी, केहन केहन वस्त्र पहिरने छी, की छी, ओहि सबके ठिकाना नहि रहैए, हम अहाँ ओतेक पवित्र नहि भऽ पाबै छी। साधु संतके चरण छू लै छियनि अपवित्र शरीरसँ, हुनकर मानसिक चिन्तन चलैत रहैत छनि, हुनकर किछु सेवा चलि रहल छनि, कखनो किछु करै छथिन तऽ हुनका अपवित्र भऽ जेतनि हुनकर शरीरके। तऽ ताहि दुआरे केहनो भी मतलब कोनो भी साधु संत वैष्णवके हाथ जोड़ि कऽ दण्डवत करी, जे अपना सब ब्राह्मण कोटिके संत छथि, हुनकर चरणके आगे अपन मस्तक झुका कऽ प्रणाम करी, लेकिन चरण नहि छू। चरण छोड़नाइ हमरो ई पसन्द नहि अछि। ई असली दण्डवत प्रणाम कयल जाइ छै ने, चरण छू कऽ प्रणाम प्रणाम नहि भेलै, पूरा मस्तक शरीर धरती पर लगबाक चाही तखन भेलै प्रणाम। यदि अहाँ वस्त्र नहि पहिरने छी, कंठसँ नीचाँ कोनो वस्त्र नहि, कमरसँ नीचाँ धोती पहिरने छी, ठीक छै, आओर ओहिसँ ऊपरसँ सिलायल वस्त्र नहि पहिरने छी ने, तखन अहाँ साष्टांग दण्डवत करियौ, तखन पूरा शरीरके खम्बाके तरह लेटा कऽ दियौन आ हुनका दण्डवत करियौ। आ नहि अहाँ कोनो वस्त्र पहिरने छी तऽ साष्टांग दण्डवत करैके अधिकारी नहि छी। आओर स्त्री जे छथि भैया लोग बिल्कुल साष्टांग दण्डवत नहि कऽ सकै छथिन, बिल्कुल नहि करबाक चाही। अहाँ बहुत भैयाके देखैत हेबनि कि दण्डवती लगाबै छथिन, दण्डवती परिक्रमा, ओ सबके अलग अलग छनि, लेकिन हमरा अहाँके भैया सबके दण्डवती परिक्रमा नहि करनाइ छै आ ककरो साष्टांग दण्डवत नहि केनाइ छै, बिल्कुल नहि। आ माथा झुका कऽ जमीन पर माथा राखि कऽ अहाँ प्रणाम करियौ, लेकिन चरण तऽ नहि छुबाक चाही किनको। इवन एतऽ तक कि मातो पिताके चरण नहि छुबाक चाही, चरणसँ कनि दूरे हटि कऽ प्रणाम करियौ। मस्तक अपन पूरा माथा नीचाँ, दुनू हाथ जे छै जमीन पर लगबाक चाही, माथा धरती पर लागि कऽ तखन प्रणाम। पंचक प्रणाम कहल जाइ छै ओकरा, पंचक यानी कि दुनू घुटना, दुनू हाथ जमीन पर, माथा, पाँचटा भेलै ने, 2 2 4 5, एना कऽ करै छियै ने, तऽ ई पंचक प्रणाम भेलै। तऽ पंचके दंडवत करबाक चाही। आ साष्टांग दंडवत यदि वस्त्र नहि अछि तऽ साष्टांग दंडवत कऽ सकै छी, लेकिन स्त्री बिल्कुल नहि। तऽ आइ ईश्वरपुरी जी से मिलै छथिन भगवान, दंडवत करै छथिन। दंडवत केलाके बाद कहै छथिन, निमाई अहाँके बहुत सुन्दर नाम अछि निमाई, और अहाँ व्याकरण पढ़ा रहल छी एहि कम उम्रमे, और व्याकरणके टिप्पणी अहाँ कऽ रहल छी एते सुन्दर सुन्दर, हमरा तऽ मोहित भऽ गेलहुँ हम अहाँके देख कऽ। तऽ कहलखिन भगवान, कहै छथिन बस अहाँ सबके आशीर्वाद, साधु संतके आशीर्वाद से छै जे भी छै। हम अहाँसँ प्रार्थना करै छी कखनो भी गुरुसँ, कोनो साधु संतसँ आदेश नहि दी, महात्मा जी हमरा घर पर चलियौ ने चलियौ, ना ना ना, बिल्कुल नहि। आदेश मांगी हुनकासँ, मतलब आज्ञा मांगी, हे गुरुदेव हमर इच्छा अछि कि अहाँके चरण जे छै से हमरा घर तक पहुँच जैते, हमरा घर पर रखतियै, ई हमरा आशीर्वाद दिया कि अहाँके चरण ओतऽ तक पहुँचल। आदेश नहि कि चलू ने हमरा घर पर, ना, हुनका विनती विनयसँ हमरा घर तक अहाँ चरण लऽ चलियौ, विनय अछि, प्रार्थना अछि। तखन जे संत एता अहाँके घर पर, तऽ अहाँके घर पर जगजगा जायत। देखबै जखन भी वैष्णव केओ अहाँके भोजन करता ने अपना घर पर, तऽ भगवान खुश भऽ जाइ छथिन। कहियो अहाँ कोशिश करबै ब्राह्मण भोजन, कहियो वैष्णवके ब्राह्मण भोजन, तिलकधारी हैत ने, हुनका भोजन करेबनि तऽ भगवानके चेहरा ओहि दिना देखबनि हँसैत रहता। साधु संत करियौन, साधु संतके बजैयौन, साधु संतके कथा करबैयौन, कीर्तन करबैयौन, तऽ भगवान हँसता, चेहरा खुश, हुनका मोन पुष्ट होइ छनि, खुश भए जाइ छथिन। तऽ आइ श्री ईश्वरपुरी जी सब प्रार्थना करै छथिन, अपना घर पर लऽ जाइ छथिन आओर घर पर लऽ जाकऽ मैयाके कहै छथिन, जोर जोरसँ आवाज दै छी, मैया मैया कतऽ छी, देखियौ घरसँ बाहर तऽ निकलू, देखियौ के एलथि हन। मैया सची मैया जे छथिन ओ ब्राह्मण घरक, वैष्णव घरक, जगन्नाथ मिश्रके पत्नी छथिन आओर नीलाम्बर चक्रवर्ती जीके पुत्री छथिन, ओते पैघ विद्वानके बेटी छथिन। दंडवत केलखिन, बड़ा आनन्दसँ सुन्दरसँ आसन बिछा देलखिन। कखनो भी साधु संत आबथि तऽ जेना सोफा लागल छै तऽ सीधा बाबा बैस जाउ, नहि, तुरन्तसँ हाथसँ जे भी कपड़ा रहए, आँचल रहए, जे भी रहए, ओकरासँ पहिले साफ करी आ ओहिके ऊपरमे किछु आसन बिछाबी। किएक ओहि आसनपर हम अहाँ बैसै छी, केना बैसलहुँ, कखनो बैसलहुँ, कतहुसँ एलहुँ तऽ बैस गेलहुँ, ओहिपर बिस्तर हेबाक चाही। कोशिश करी जाहिपर हम अहाँ उठै छी, बैसै छी, सुतै छी, ओहिपर तऽ बिल्कुल नहि। हुनका अलगसँ कुर्सी आनि कऽ दियौन, जे भी किछु टेबल छै, जे भी स्नानी चौकी, जे भी किछु छनि, ओहिपर एकटा सुन्दर वस्त्र बैसा दियौन, तखन बैसू। तखन आइ ईश्वरपुरी जीके बड़ा सुन्दर आसन देल गेल, बड़ा सुन्दर आसन पर बैसा कऽ हुनका चरणके चरणामित लेल गेल। आइ चरणामित तऽ दऽ रहल छथिन, लेकिन मने मने कहि रहल छथिन, भगवान अहाँ की कऽ रहल छी माइ हमरासँ। तऽ चरणामित लेलथि आनन्दसँ, सखी मैया सेहो चरणामित लेलथि आ खूब सुन्दरसँ आइ पकवान बनेलखिन हन, सुन्दर सुन्दर। किया तऽ सची मैयाके ने भोजन बनाबैमे बड़ा आनन्द आबै छनि। अपना पुत्र हमर यशोदा मैया, रोहिणी मैया जे छलखिन हँ, हुनको भोजन बनाबैमे बड़ा आनन्द आबै छलनि। देखते छलियै सुति कऽ उठै छलखिन आओर दही मटनाइ, मतलब माखन बनेनाइ शुरू कऽ दै छलखिन अपन पुत्रके लेल। किया तऽ पुत्र के छथिन? साक्षात छथिन। पुत्र के छथिन? साक्षात परम पिता परमेश्वर। ताहि दुआरे हमरो अहाँ मैया सुति कऽ उठी, सबसँ पहिले अपन जे भगवान घरमे छथि, जे हमर अहाँके इष्ट छथि, राधा कृष्ण, निताई गौर, राम जानकी, हुनका दंडवत करी। सबसँ पहिले धरती माताके प्रणाम करी, हुनका भगवानके दंडवत करी, माता पिता गुरुजनके नाम लऽ स्मरण कऽ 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 एक पर एक पर सामने आनि कऽ स्मरण कऽ कऽ दंडवत करी। सूर्यदेवके वृंदावन धाम के नाम ली, राधा कुंड राधा कुंड राधा कुंड 5 बेर करी, वृंदावन वृंदावन वृंदावन, यमुना मैया यमुना मैया करी, अपन भगवान के नाम ली 5 बेर। 10 मिनट 15 मिनट तक तो नहीं हेबाक चाही, तऽ अहाँके दिन देखियौ, दिन जीवन अहाँके धन्य भऽ जायत। आ भोरे उठलहुँ, सुति कऽ उठलहुँ, झाड़ू लेलहुँ आ कानमे उम्हरसँ कहानी गेल राम कहानी, उम्हरसँ राम कहानी आयल, ओहिसँ कहाँ जीवन की होइ छै, उएह राम कहानीमे राम संवाद। ताहि दुआरे सुति कऽ उठब, सूर्य उदयसँ पहिले उठि नहेनाइ छै, ओहिसँ की हेतै, 1 घंटा पहिले उठनाइ छै, तखन तऽ पूरा घरक चीज करबै। हमरा बच्चे से 3 बजे भोरके नहाय। नीक गप, नीक गप। भोरे उठै छी 3 बजे, अलार्म लागल छै ने, ओहि पर। नीक गप। तऽ खूब आनन्दसँ 3 बजे भोरे उठू, पूरा घर दुआरि जे छै साफ सुथरा केनाइ से करू। आ याद राखब, जखन भी बाथरूम जाइ छियै हम अहाँ, तखन शरीर, पूरा शरीरके धोनाइ छै, कपड़ा बदलि कऽ जेनाइ छै, कपड़ा धोनाइ छै। यदि बाथरूमसँ आयल छी तऽ भगवानके या कोनो भी चीज घरमे नहि छुनाइ छै, बिल्कुल नहि छुनाइ छै, बड़ा अपवित्र भऽ जाइ छियै। ताहि दुआरे बाथरूम कखनो भी जाय स्नान कइए कऽ निकली, स्नान कइए कऽ निकलब। भैया करऽ पड़तै, करै छियै। नहि ठीक छै, पेशाब ठीक छै, लेकिन जखन भी ढोल डाल दै छियै, जखन भी छै 2 बेर जाउ, 3 बेर जाउ। हमर हमर महाराज जी जे छलखिन, ढोल डालमे जते बंगाली छै अहाँके बाथरूम जायत, नहा कऽ निकलत, ओकर बादे ओ किछु किछु करत। हमरो सबके नियम छै, अन्दर गेलहुँ, एके बेर गमछा तमछा लैए कऽ गेलहुँ, बाहरे निकलि गेलहुँ। नियम नहि छै, नियम नहि छै हर इंसान सबके देबाक। हमर महाराज जी लास्ट टाइम जे छलखिन, बीमार छलखिन, बहुत बीमार छलखिन, 2 बेर 3 बेर बाथरूम, 4 बेर 5 बेर जाइ छलखिन। जए बेर जाइ छलखिन तए बेर इशारा करै छलखिन से नहा। हँ सही, कनी दिक्कत होइ छै, लेकिन की करबै, भगवान भगवानके भजन करैके लेल तऽ करऽ पड़तै। भगवानके भजन करैके लेल तऽ पाबैके लेल तऽ करऽ पड़तै। हँ हँ सही। ठीक छै। तऽ ई नियम छै, ई के पालन करबे टा करब सब गोटे, करिते छी। हँ, तऽ फेर भगवान सुन्दरसँ पकवान, महाप्रभु निमाइ की करै छथिन, सुन्दरसँ थाली लगाबै छथिन, सजाबै छथिन। ईश्वरपुरी जीके, साधु सन्तके, साधु महात्माके बड़ा सुन्दरसँ पबाबै छथिन। तऽ आब बड़ा सुन्दरसँ पाबि लै छथिन। पाबलाके बाद कहै छथिन कि निमाइ, आब हमरा अहाँ आज्ञा दियौ आगे बढ़ैके। तऽ कहै छथिन, ना ना, नहि आज्ञा देब हम। अहाँके मुँहसँ कृष्ण कृष्ण कथा सुनऽ चाहै छी, अहाँके मुँहसँ हम किछु कथा कहानी सब सुनऽ चाहै छी। आइ श्री ईश्वर पुरी जी छथिन से कृष्ण कथाके जय जय गान केलखिन हन, कृष्ण कथा भगवानके सुनेलखिन हन। बड़ा आनन्दसँ सुनै छथिन। बचपनेसँ कृष्णे, राधे कृष्ण तऽ छथिन। बड़ा सुन्दरसँ श्रवण करै छथिन। फेर धीरे धीरे श्री माधवेंद्र पुरीके संक्षिप्त परिचय दै छथिन। श्री माधवेंद्र पुरी जी के छथिन से देखियौ, ध्यानसँ सुनबै। श्री माधवेंद्र पुरी जी जे छथिन से ईश्वरपुरी अथी ईश्वरपुरी जीके गुरु छथिन। तऽ यानी कि अपन भगवानके की भेलखिन? दादा गुरु भेलखिन। आओर जनबै, माधवेंद्र पुरी जीके गुरु के छथिन? लक्ष्मीपति जी। लक्ष्मीपति जी, हुनकर नाम विद्या विद्या विद्यापुरी, हँ, लक्ष्मीपुरी, लक्ष्मीपुरी, लक्ष्मीपति पुरी आ विद्यापुरी एके नाम छै। ओ कतुका छलखिन लक्ष्मीपति जी? अपन मिथिलाके, अपन मिथिला लग सक्रिय लग दिन गाँव छै, ओहि हम गाँव गेल छियै, हमरा याद नहि आबि रहल अछि। अखन तक हुनकर डीह छनि। आइ 700 वर्ष पहिलेके गप छै, 600 700 वर्ष पहिले। हमर मिथिला नॉर्मल नहि छै, हमर मिथिला बहुत पैघ छै। बस कनि आइ एहि बीचमे आबि कऽ ने संस्कार खराब भऽ गेलै हन, ध्यान देनाइ कम भऽ गेलै हन। माता पिताके बाहरी दुनिया कनि देखै पर ज्यादा ध्यान दऽ देलखिन हँ, ताहि दुआरे भटकि गेलै हन। नहि तऽ हमर मिथिलाञ्चल से हम अपन अपन मिथिला जे अछि ने, बहुत उच्च कोटिके छै। आब किछु नहि रहल। आब सबटा आब तऽ ब्राह्मण ब्राह्मण डोमसँ कऽ। हँ, नाश भेल जाइ छै, संस्कार एहन भऽ गेलै। सब हाई फाई बना राधे राधे, आब की होतै? तो श्री माधवेंद्र पुरी जी छथिन, सन्यासी छथिन, लेकिन कृष्णके भक्त छथिन। सन्यासी, वैष्णव सन्यासी छथिन, कृष्णके अनंत भक्त छथिन। हुनका आशीर्वाद भेटल छलनि, जेकि आगे कथा आयत। आशीर्वाद भेटल छलखिन, ओ जखन पूर्ण रूपसँ एकदमसँ ध्यानमे ध्यानस्थ भऽ गेल छलखिन तऽ कहलखिन, भगवान स्वयं आबि अहाँके आबि कऽ जखन एता तखन अहाँके ध्यान टूटत आओर अहाँके निगोदीमे प्रवेश हैत। माधवेंद्र पुरी जी एक दिना हुनकर जीवन की एहन छलनि कि एकटा गाछके नीचाँ 2 राति नहि बिताबै छलखिन, एक गाछके नीचाँ एके राति बिताबै छलखिन आ पूरा भ्रमण खाली करैत रहै छलखिन। भजन, हरि भजन, हरे कृष्ण महामंत्र जाप कीर्तन करैत रहै छलखिन। आइ एतऽ, काल्हि एतऽ, परसू एतऽ, जगह हुनकर बदलल रहै छलै, कतहु फिक्स नहि रहै। बहुत एहन संत छथि वृन्दावनमे जे 3 दिन 4 दिनसँ ज्यादा नहि रहै छथि। हमर सनातन गोस्वामी कतहु एक जगह स्थिर नहि रहै छलथि। बहुत अखनो एहन बहुत संत छथि से एक जगह परमानेंट नहि रहै छथि। जो महात्मा जी अहाँ सब आयल छलियै तऽ देखलियै, अपना घर पर आयल छलखिन, महात्मा जी छलखिन। हँ, 2-3 दिन, हँ, 2-3 दिन ओ हमरा सबके ककरो हाथक नहि पाबै छथिन, ओ अपने हाथसँ बनेथिन। तऽ कहलखिन, बाबा बना लिअ। बना कऽ भगवानके भोग केलखिन। तऽ आयल छलखिन, कहलखिन, 2 दिन रहलखिन, 2-4 दिन बाद हम दोसर जगह, आब किछु हमसब पारिवारिक छियै तऽ ओहिमे साधु महात्मा, तखन फेर दोसर जगह हुनका देखा देलियनि। ठीक रहै तऽ ताहि दुआरे तऽ अहाँ सबके दिक्कत नहि होइते, लेकिन आब हम कहलियै, बाबा कते दिन रहथिन, की करथिन, आब कनि बड़ा दिक्कत भऽ जाइ छै, तऽ ताहि दुआरे। तैयो आबै छथिन, एखन बाथरूम सब जाइ छथिन, आबै छथिन। सबटा देख कऽ परिवार छै, बच्चा। तऽ ताहि दुआरे एहिके लेल माफियो चाहब कि अहाँ सबके हम एहिठिना नहि सेवा कऽ पेलहुँ, एहिठिना राटेवन। तऽ श्री माधवेंद्र पुरी जी एक जगह टिकै नहि छलखिन, रुकै नहि छलखिन। एक गाछसँ दोसर गाछ चलि जाइ छलखिन, एक गाँवसँ दोसर गाँवे चलि जाइ छलखिन। किया कि मोह नहि भऽ जाय ओहि गाँवसँ, मोह नहि भऽ जाय ओहि गाछसँ। किया तऽ भक्तिमे मोहके बहुत, मोह रहित हुअ पड़त, मोह दूर करऽ पड़त। बच्चासँ, संतानसँ, पत्नीसँ, पतिसँ, माता पितासँ, हर चीजसँ मोह दूर। एहन नहि छै कि अहाँ अपन कर्म छोड़ि दियौ, अपन धर्म छोड़ि दियौ, से नहि छै। अहाँके जे धर्म छै, पुत्रके पढ़ेनाइ लिखेनाइ, सुख केनाइ, सुखी केनाइ, सब करियौ, धर्म करियौ, लेकिन बहुत मोह नहि रखियौ। मोह जे छै से अज्ञानके कारण छै, क्रोधके कारण छै। विनाशके कारण छै मोह, तऽ ओहि मोहसँ दूर रहियौ। तऽ एक दिना की भेल, माधवेन्द्र पुरी जी गोवर्धनमे आबि रहल छल, गोवर्धनमे छलथि, एकटा पेड़के नीचा बैसल छलथि। लेकिन माधवेन्द्र पुरी जीके एकटा आओर नियम छलनि, बहुत पैघ नियम की छलनि, ओ किनको मतलब किछु नहि तऽ अपने बनाबै छलखिन आ नहि तऽ किनकोसँ किछु मांगै छलखिन। अकस्मात अपने मुँहे जे हुनका केओ दऽ कऽ गेल ओ पाबै छलखिन, नहि तऽ कतहु मांगै नहि छलखिन ककरोसँ कि मधुकरी कि भैया किछु भोजन दे, कतहु नहि। पेड़के नीचाँ बैसै छलखिन तऽ इहो उम्मीद नहि कि किछु फल खसत, सेहो उम्मीद नहि। एहन सन्यासी छलखिन। भगवानके भजन केनाइ आसान छै की? एक दिन की भेलनि, साँझ भऽ गेलनि, भोरसँ किछु नहि खेलखिन, चलैत चलैत आयल छलखिन, थाकि गेलखिन मन, तऽ गाछके नीचाँमे बैसल छलनि। एकटा बालक भगवान कृष्ण एकटा बालक रूपमे आबि गेलथि आ एकटा लोटा हाथमे देलखिन आ लोटामे दूध भरल छलनि। कहलखिन बालक अहाँ के छी? तऽ कहलखिन हमरा कन्हैया कहैया सब, हम हैया तऽ बगलेमे हमरा घर अछि, हमरा गौशाला अछि। तऽ कहलखिन अहाँके केना पता कि एहिठुना हम आयल छी? तऽ कहलखिन हमर मैया सब जे कनि संध्याकाल घरसँ बाहर निकलै छथिन उम्हर आम्हर खेत पथार दुनियादारी करैके लेल, तऽ देखलथि अहाँके कि एकटा महात्मा जी बैसल छथिन, ताहि दुआरे हमर मैया कहलखिन जाउ बाबाके दने अइयौ। वृन्दावनमे ब्रजमे, ब्रज पूरा गाँवमे 84 कोसके छै ब्रजमण्डलमे, गाँवमे ने साधु सन्तके बड़ इज्जत मान सम्मान, धोती सब पहिने रहियौ, चन्दन केने रहियौ, लोग आबि से सब नहि ओते सम्मान मान सम्मान करै छै, लेकिन पहिलुका ब्रजवासी सब जे असली ब्रजवासी सब छथिन ओ मान खूब मान सम्मान, खूब मान सम्मान करै छै। तऽ दूध तऽ लेलथि, तऽ कहलथि लाला लोटा कखन लऽ जायब? तऽ कहलथि लोटा हम काल्हि लऽ जायब, लोटा काल्हि लऽ जायब, अहाँ दूध पी लिअ, गरम दूध अछि। तऽ कहलखिन ठीक छै। कहलखिन एखन नियम सब नहि भेल, नियम सब कऽ कऽ पियब। कहलखिन ठीक छै। दूध पीला तऽ दूध अमृतोसँ पैघ, भगवाने छलखिन, कृष्णे छलखिन, ओ दूध जे छलै से अमृतसँ पैघ। मन बड़ा आश्चर्य लागि गेलै, एहन दूध तऽ आइ तक नहि पीने रही, आखिर ई बच्चा कतऽ कऽ छलै? भोरमे इन्तजार कऽ रहल छथि, भोरमे इन्तजार कऽ रहल छथि, अखन तक नहि केओ अयला तहन लोटा बच्चा लोटा लेलक। आब हुनका छटपटी लागि गेलनि, किया तऽ आब एहि घरसँ जाइयोके छै ने एहि गाछके जड़िसँ। आब छटपटी लागि गेलनि, आखिर के बालक छल, के छथि ओ? तखन फेर बड़ा सोच करैत करैत भरि राति रहलथि। बालक एते तऽ लोटा दैए के जेबै ने, जिम्मेदारी छियै ने भाय, अहाँ केओ उम्हर आम्हर भऽ जेतै तऽ लोटा देबै। तऽ कृष्ण स्वप्नमे कहलखिन रातिमे से बाबा हमरा अहाँ नहि चिन्हलहुँ, हम अहीँके कन्हैया छी जखन अहाँ नाम जपैत रहै छियै, हम अहाँके किछु कहै लए एलहुँ हन। तऽ की से बड़ नीक जगहके नाम छै, ओहिठुना हमर विग्रह अछि, एकटा इनार छै, ओहि इनारमे हमर विग्रह अछि। जखन एहिठुना ब्रजमे मुस्लिम सबके आक्रामक भेल छलै तऽ हमरा किछु ब्रजवासी इनारमे छुपा देने छलथि, लेकिन फेर समय एहन भऽ गेलै कि छुपायले नुकायले रहि गेलहुँ। एहिपर आब बहुत घास दुनियादारी पीपल तीपलके भऽ गेल हन, तऽ हम ओहि इनारमे छुपल छी एखन तक, हमरा आब बहुत कष्ट होइए, बहुत जलन होइए, अहाँ हमरा निकालू। तखन बाबाजी माधवेन्द्र पुरी जी गाँवमे पूरा सबके कहलथि तऽ सब गौआँ तैयार भेलथि, कहलखिन सही बात छै, ई तऽ भेल छै। ओ इनारके खोदल गेल, इनारमे से भगवान गोपीनाथ निकललथि। गोपीनाथ बड़ा सुन्दर आनन्दसँ गोपीनाथ विग्रह बड़ा सुन्दर, हुनकर सेवा सब हुनका कयल जाय। फेर सोचलथि के करैत, ओतबे कालमे बंगालसँ दूगो ब्राह्मण आबि गेलथि, बंगाल तरफसँ दूटा वैष्णव संत महात्मा आबि गेलथि, हुनका दुनूके जिम्मा कऽ देलखिन अहाँ दुनू सेवा करू। आ फिर भगवान स्वप्न देलखिन माधवेंद्र पुरी के, माधवेंद्र पुरी जी एक जगह तऽ रुकै नहि छथिन, फेर आगे निकलि गेलखिन, तऽ हुनका स्वप्न देलखिन से हमरा अहाँ जे अभिषेक सब तऽ कऽ देलहुँ, हुनका सुन्दरसँ अभिषेक सब भेल, लेकिन तैयो हमर अन्दरके जलन जे अछि ने समाप्त नहि भेल, हमरा शरीर बहुत जलन भऽ रहल अछि। तऽ अहाँ एगो काज करू, नीलांचल चलि जाउ, श्रीधाम चलि जाउ जगन्नाथ जी, ओतऽसँ अहाँ चन्दन आनू। शान्त भऽ जायत। विदा भऽ गेलखिन ओतऽसँ नीलांचलके लेल। उम्हर एहिठिना भगवानके सब किछु पूजा पाठ भऽ रहल छै, साधु महात्मा छथिन। माधवेंद्र पुरी जी निकलि गेलथि। निकलि गेलथि तखन तऽ उड़ीसामे छै एकटा क्षीर गो क्षीर क्षीर गोपीनाथ, क्षीरचोरा गोपीनाथ, क्षीरचोरा, ओकरा खीरचोरा सेहो कहल जाइ छै, खीरचोरा। गेलियनि तऽ हमसभ दर्शन सबठाम, लेकिन ध्यान नहि गेल। खीरचोरा गोपीनाथ। गेल रही ने तऽ? तऽ ओतऽ खीरचोरा गोपीनाथ हम नहि जानलियै। नहि गेलियै। जगन्नाथ जी गेलियै, खीरचोरा गोपीनाथ नहि गेलियै। आब जेबै, आब सोचने छियै, आब जे गाँव जेबै ने तखन जेबै। तऽ ओहिठिना भगवान ओहिठिना की होइ छै से 12टा कुल्लामे, यानि कि माटिक बर्तन बनै छै। ओहि माटिक बर्तनमे कनि कनि टाके बाटी जेना, कटोरी जेना, ओहिमे की होइ छै से खीर बना कऽ भगवानके भोग लगै छै। खीर जे रहै छै एकदम अगम दूधमे सुन्दरसँ, ओहिमे पार पायस कहल जाइ छै ने, एकदम खीर अगम सुन्दर खीर। एकरा भगवान के भोग लागि रहल छलनि। जखन भगवानके भोग लागै छलनि तऽ श्री माधवेंद्र पुरी जी एलखिन, हुनकर दर्शन केलखिन। जगन्नाथ पुरी तखनो माटिक बर्तन पर प्रसाद बनै छै, तखन देखै छलियै। तऽ भगवान माधवेंद्र पुरी जी भगवानके प्रणाम केलखिन। हुनका मनमे आबि गेलनि, ओहो, भगवानके जे ई भोग हमरो भेट जैतै। फेर मनमे एलनि, नहि नहि नहि, गलती भऽ गेल, हमरा मनमे एहन बात किया आयल? किया तऽ हम ओ तऽ किछु मांगै नहि छथिन कतहुसँ, नहि तऽ किछु लै छथिन। अकस्मात जे हुनका आबि जाइ छनि हाथमे से पाबि लै छथिन। कहलखिन नहि नहि नहि, ओतऽसँ निकलि गेलथि आ बाजारमे कोनो बाजारक सबके अन्तमे एकटा गाछके नीचाँमे, जे अपन हुनकर नियम छलनि, गाछक नीचाँमे गेलथि, सुतल छथि। आइ आधा रातिमे भगवान पुजारीके उठेलखिन हन, गेट ठक लगा कऽ, पुजारी उठू उठू उठू। जाय जाय की, अहाँ जल्दीसँ मन्दिर आउ फटाफट। पुजारी 12 बजे रातिमे गेलथि, स्नान केलथि, नया वस्त्र पहिरलथि। नया वस्त्र सब पहिर कऽ सुन्दरसँ मन्दिरमे प्रवेश केलथि आ भगवान कहै छथिन, पुजारी जी, हम अपना वस्त्रके पीछे ने एकटा बाटीमे खीर चोरा कऽ रखने छी। हमर भक्तके मन भेलै खीर खाइके, तऽ अहाँ ई बाटी लऽ कऽ जाउ आ माधवेंद्रपुरी हुनकर नाम छियनि, बाजारके बाद जे एकटा वृक्ष आबै छै गाँव एकान्तमे, ओहि वृक्षके नीचाँमे बैसल छथि। अहाँ जाउ, देने यौ हुनका। बड़ा आश्चर्य, गौर सुन्दर।